मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। अरे मोर सैया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। ताली बजेबै एक बेर सब गोटे कर करा कऽ। हाँ? मोर पिया, एक मिनट एक मिनट, की कहलियै अहाँ? हिनका सबके कहियै, हिनका सबके कहियै। रुकू अहाँ, अहाँके एखने हम देखा दै छी, रुकू एक बेर। अहाँ सब बजबियौ तऽ ताली बुझायल। आइ जुलियो के जोश आबि गेल छै, कियाकि एकर पार्टी के बेसी लोक एतऽ बैसल छै आ हमरा मर्द के ललकारि रहलै, आ तहू में 1:30 बजे राति में पुरुष के ललकारल जा रहलै। बजबाउ ने बुझ तहन है ने बुझब। लड़की है, लड़की है। बोलो। मर्द के कखनो ने ललकारी, नहीं तो मर्द यदि ताना ने सहे मर्दाना। अहाँ सबसे हमर कनिया के शपथ या एक बेर मर्दना थपड़ी जोर से दियौ तो। भऽ गेल? की बुझली? भऽ गेल। महा महाअष्टमी आइ नवमी भऽ गेलै ने? हाँ, आब नवमी भऽ गेलै। एक बेर चंडी मैया वाला रूप देखा कऽ ताली बजबियौ तऽ अहाँ सब। बजबै। एक बार फेर से बजबियौ तऽ। तू महिला छी रे? महिला छी तू? कोनो बात नहीं, बने के प्रैक्टिस कर रहल है। कोनो बात नहि, कर कर। अरे मोर सैया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। रोकै छियै ताली बजबऽ सर? ऐं, रोकियौ नहि, किएक तऽ पार्टी के बंटवारा तखने होइ छै जखन हमरा राधे भाई चैलेंज करै छथिन। एना पार्टी के बंटवारा हम नहि करै छी। एक बार दुनू हाथ भगियौ सब गोटे और ताली बजा के हमरा संगे। मोर पिया, मोर सहिया, अरे मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। मोर सैया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। मोर पिया, मोर सहिया, मोर बलमा भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठगिते रहै छै। कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब, मधुबनीये में घुरियाइ छै। कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब, मधुबनीये में घुरियाइ छै। पटना सहरसा तऽ बड़ दूर भेलै, दरभंगो नहि। अरे कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब, ई सब रखवारी में घुरियाइ छै। कोन पार्टी से ठाढ़ छथिन यौ? जा दिए। अरे पटना सहरसा तऽ बड़ दूर भेलै। अगल बगल में कोन गाम सब है यौ? कोनो गाम के नाम कहू अगल बगल वाला। अनरा ठारी? हाँ, लगे में छै अनरा ठारी। अरे पटना सहरसा तऽ बड़ दूर भेलै। लेकिन समिया ढलानो तक नहीं जाइ छै। दूर भऽ गेलै। कहै छी कहल तऽ कहबो नहि करै छी। तू सब कहता रे शिवा बरसाम। अरे पटना सहरसा तऽ बड़ा दूर भेलै, बरसामा तक नहीं जाइ छै। दूर नहीं सुनै छी, एना एना करै छी, हमरा किछु समझे में नहीं अबैया। एक बार दुनू हाथ उठबियौ सब गोटे आ हिनका सबके देखियौ ई सब केना केना करै छथिन से। भैया आप लोग मत उठाइए, हम हमको बोल रहे हैं। मोटरसाइकिल कार भेलै सपना हो, आब साइकिल में भरै छै। मोटरसाइकिल कार भेलै सपना हो, आब साइकिल में भरै छै। मोर पिया मोर सहिया मोर बलमा भेलै थकहारा हो, हमर ठैक रहै छै। मोर पिया भेलै थकहारा हो, हमर ठैक रहै छै। आर अहाँ सबके देख के एगो गीत हमरा मोन पड़ैया। कनि एक बेर अहाँ सब ताली बजेबै तखन हम जेबै। तुम पर हम है अटके यारा, दिल भी मारे झटके हो, क्योंकि तुम हो हटके। अरे तुम पर हम है अटके यारा, दिल भी मारे झटके हो, क्योंकि तुम हो हटके। अरे बच के रहना प्यार न बढ़ जाए ना तुझको भटके हो। अरे बच के रहना प्यार में पड़ जाए ना तुम सबको फटके हो। हम भी हैं जरा हटके, तुम पर हम हैं अटके यारा, दिल भी मारे झटके हो, क्योंकि तुम हो हटके। अहाँ जो वाला बजबै छियै कनि एक बार बज। हाँ हाँ। अरे खन से खनक गेल धीरे धीरे, चुनरी उड़े हमर धीरे धीरे, अहाँके बिंदिया हो गेलै, अहाँके बिंदिया हो गेलै। खन से खनक गेल धीरे धीरे, चुनरी उड़े हमर धीरे धीरे, खन से खनक गेल धीरे धीरे, चुनरी हमर उड़े धीरे धीरे, अहाँके बिंदिया हो गेलै, अहाँके बिंदिया हो गेलै। और अंत में अपने सब सुनने हैं राधे बाहर में फुटानी झड़ै छै, घर में ने आटा दालि छै। राधे बाहर में फुटानी झड़ै छै, घर में ने आटा दालि छै। देवी में फूटल कौड़ी न रहै, सेठ सन मुँह पर सुनने छियै। के नहीं सुनने छथिन इस गीत ने हम लिखलहुँ, बुझियौ बेइज्जती करबा के इंटरनेशनल परमिट लेलहुँ। एहन गीत किया लिखै छी जे अहाँके बेइज्जती हर मंच पर होइया? भऽ गेलौ, भऽ गेलौ। आब एहिके बाद एहन गीत लिख के देबे नहि करबो। जखन तू एते बेइज्जतिये करै छै भरल पब्लिक के बीच में, ओहू में जतऽ देखै छी जे तोहर संख्या बेसी छौ ततऽ लऽ कऽ राधे के रगड़ि दै छही सीधे। आ सुन सुन एम्हर। हाँ कहू ना। ओ माने जेम्हरे देखलहुँ घी तेम्हरे हम छी। हाँ तऽ आओर की। ए हम छी बाबा के धी, हमरा तरवा में घी, हमरा तरवा के में घी। कहतै की, हम उठा के लेबै पी। ए गे my गे my. Julie कहलकै राधे बाहर में फुटानी झाड़ै छै, घर में नहि आटा दालि छै। कहलकै बाहर में फुटानी न घर में आटा दाल है, आ कहो प्यारी लैला तुम्हारा क्या हाल है। क्या हाल है। ए, क्या हाल है। सुन एम्हर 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 100 बेर 100 मंच से 2018 से कहैत एलियो, रखबारी गाम में हम 3 बेर 4 बेर बैठ चुकल छी। 4 बेर तऽ हमहूँ एलियै ये। हाँ तऽ 4 बेर तू एलियै तऽ हमहूँ 5 बेर आयल हेबै की संजीव भैया? 1 बेर तऽ जूली से फाजिल हम जरूरे आयल छियै। लेकिन राधे बाहर में फुटानी झाड़ै छै, घर में नहीं आटा दालि छै। एहिमे देख लही एक एक आदमी थपड़ी एहि दुआरे कम बाजऽ लगलै कियाकि सब मोबाइल में वीडियो बनबै छै। हमरा आश्चर्य लगैया किछु लोग वीडियो बना कऽ अपना कनिया के देखबै छथिन गाम पर। हमरा ई नहीं समझ में अबैया जे बियाह अपना भरोसे केलखिन कि राधे जूली के भरोसे केलखिन। वीडियो बना कऽ गाम पर में लऽ जेथिन देखबै लए। एगो दूगो ने 10 गो आदमी जुड़ो छै से देख लियौ। ताहि दुआरे ने जे आइ के डेट में आटा कम डाटा बेसी चाही जी, आइ के डेट में आटा नहीं चाही, लेकिन सुनू। मोबाइल में डाटा मस्त छै। दोसर बात जूली कहलकै जे राधे बाहर में फुटानी झाड़ै छै, घर में नहीं आटा दालि छै। हाँ। जेबी में फूटल कौड़ी नहीं रहै, सेठ सन मुंह पर स्माइल छै। बिल्कुल। सएह ने? हाँ। आई रुक जो, आई रुक, खुल खुल जा सिम सिम खुल। भैया देख लियो आई सब, आई हम सब श्रोता के देखा दै छी। एहिमे 8टा डेबिट क्रेडिट कार्ड छै, 6टा डेबिट कार्ड छै, 14टा छै। आ एहि कार्ड के कैपेसिटी छै जतऽ ठाढ़ हेबै 1.5 बीघा। एखन तक तऽ हम मुँह से बाजै छलियै, आइ हम प्रमाण देखा देलहुँ अहाँ रुकू रुकू सबके। रुकू। की रुकू? प्रमाण देखबै छियै। रुकू रुकू की कि कार्ड देखबै छै तऽ कम से कम पिनो नंबर बताइए दियौ। पिन नंबर बता दियौ। एहि दुआरे तऽ कहै छै जे रुपैआ लऽ कऽ नहि चली, नहि तऽ कतौ सुनहत में 4टा छौड़ा घेर कऽ 4 चटकन दऽ कऽ छीन लेत। आ ई कार्ड एक बंडल छै, लेकिन ककरो काज के नहि छै, मात्र हमरा काज। अच्छा ई सब बात छोड़ू, एहि के आगू की लिखलखिन से कनि अहाँ सब ध्यान दऽ कऽ सुनबै। जे लिखने छियै एकदम फैक्ट लिखने छियै। आ सुनि कऽ कनि अहाँ सब ताली बजा देबै तऽ हमरो कनि जोश बढ़ि जायत। की पहिले सुनि लियौ तकर बाद। अरे बाप रे, पैरवी कऽ कऽ थपड़ी बजबबै छै। पैरवी कहाँ करै छै, सुनला के बाद देखबै। और की राधे भैया भेलै घर घुसना हो, घर में घुसले रहै छै। राधे भैया भेलै घर घुसना हो, घर में घुसले रहै छै। चश्मा लगाओ ना सर। ए, के तुना तुना करे सुन सुन सुना सुना। हमेशा पुरुष के स्थान ऊंच होइ छै, ई चीज हम प्रमाणित कऽ देलियौ। जूली कहलकै राधे भैया भेलै घर घुसना। 18 ईस्वी में ई गीत लिखलियै, 2018 में। 19 में की आयल छलै जूली झा? कोरोना। ओहि कोरोना में की लागल छलै जूली झा? लॉकडाउन। ओहि लॉकडाउन में कोन मर्दबा कहतै जे हम छाती चौड़ा कऽ कऽ बाहर जाइ छलहुँ? जे जाइ छलै पुलिस वाला धऽ कऽ डंगा कऽ घर ढुका दै छलै। पूछि लियौ, वएह पाछा में पुलिस वाला ठाढ़ छथिन, पूछि लियौ हुनका सबके लाठी चलबै के इंटरनेशनल परमिट भेटल रहै ओहि समय में। ताहि दुआरे खाली राधे भैया घर घुसना नहि भेलखिन, एहिमे जतेक मर्द बैसल छै सब घर घुसना रहै। ओकर परिणाम बता दै छी, हम सब चीन के जनसंख्या में पछाड़ि कऽ आ भारत के नंबर 1 बना देलियै। ओ कोरोने काल के नतीजा छै। एक बेर जोर से थपड़े दियौ सब गोटा मिल कऽ। एक बेर दुनू हाथ उठा दियौ आगू से लऽ कऽ पाछू तक। हम तर्कविहीन गप नहि पुरुष करब। भेलै घर घुसना हो, घर में घुसले रहै छै। इहो पुरुष भेलै घर घुसना हो, घर में घुसले रहै छै। अरे कनिया हमरा, कनिया हमरा, कनिया हमरा भटलै अलबत ही हो, हमरा चटी के सही छै। कनिया हमरा भटलै अलबत ही हो, हमरा चटी के सन कलहा हो, माथा चाटते रहै छै। कनिया हमरा भेटलै अलबत ही हो, हमरा चैती रहै। कनिया भेटलै अलबत ही और की बोरो भेटलै सन कलहा। इएह सब चालि पर हमरा मोन खिसियाइया तऽ अहाँके हम कहि दै छी। अहाँ कही लेल राधे के कहल लेल अहाँ जन्मे लेने छी, कहियो जे मोन हुए से कहि सकै छियै। हाँ, अंतर्राष्ट्रीय परमिशन भेटल है अहाँके। यौ सरदार जी, किनका कहै छियै? यौ सरदार जी, ताली बजबियौ ने एक बेर। भैया यो देखियौ ई छोड़ा के कोना बड़बड़ करै छै ना। भैया यो देखियौ ई छोड़ा के कोना बड़बड़ करै छै ना, बड़बड़ करै छै ना, ई तऽ फड़फड़ करै छै ना, बड़बड़ करै छै ना, ई तऽ फड़फड़ करै, बड़बड़ करै छै ना, ई राधे फड़फड़ करै छै ना। इज्जत से नाम लो, इज्जत से। ई छौड़ा फड़फड़ करै छै ना। आरो तोरी के ई इज्जत से नाम भेलै। इज्जत से लिअ। चाचा जी देख लियौ, इज्जत से नाम लिअ। ए, अच्छा कही कही जवाब हमहूँ देबो, हमरो लोले पर बड़ी पकै छै, तू कही तऽ सही। इज्जत से नाम लै छी। हाँ, कही। ई छौड़ा जी फड़फड़ करै छै ना। याद छौ लंगड़ा कहिते तऽ मुंह फाड़ि देतियौ, लंगड़ा जी कहला ताहि दुआरे छोड़ि देलियौ। ई राधे फड़फड़ करै छै ना। एक बार ताली बजा दियौ ने सब गोटे, बजा के नीचा ने नीचा ने, हम जखन गबैत रहबै तखन। हमरा देखी देखी एकर जुआनी कोना तर करै छै ना। हमरा देखी देखी एकर जुआनी कोना तर तर करै छै ना। दाइ के केहन एलै जमाना ई बुच्ची लब लब करै छै ना। दाइ के केहन एलै जमाना ई बुच्ची लब लब करै छै ना, लब लब करै छै ना, ई बुच्ची टप टप करै छै ना, लब लब करै छै ना, ई बुच्ची टप टप करै छै ना। आगू हमरा कहलकैया जे हमरा देख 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 एकर जुआनी कोना तर तर करै छै ना। हम कहै छियै जेना खापर में के लाबा चटर पटर करै छै ना, जेना खापर में के लाबा चटर पटर करै छै ना, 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 ना। अहाँके कते मोन लगैया यौ? किया ने मोन लगतै रे भाई, जवाब दऽ रहल छै ठाई पर ठाई, तऽ हुनका ने मोन लगतै तऽ किनका मोन लगतै से कहियौ। दू लाइन अहाँके हम कहि दियौ। किनका? अया हिनका पट पट ताली पीटै छथिन। हे, ओ हमरा पक्ष में छथिन, हमरा पक्ष के आदमी के किछु कहबी तऽ हमहूँ कहबो। हाँ तऽ से गप बुझि ले। हाँ तऽ हमहूँ कहि देबो, ताहि दुआरे स्थिति अरे बालो जैसा बाल नहीं है, शैम्पू शैम्पू करता है, ए बूढ़ा जक्सन सजाइला। आप बजबियौ ताली। ए बूढ़ा जक्सन सजाइला, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा जक्सन सजाइला, फिर ना आई है जवानी, आई है जवानी, फिर ना आई है जवानी, आई है जवानी, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा मछिया कटाइला, ए बूढ़ा मछिया कटाइला, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा जक्सन सजाइला, फिर ना आई है जवानी। ई तऽ हम अहाँके कहलहुँ, लेकिन राधे भाई कि हम दुलारी अपन बाबा के, हमरा के की कहतै? अच्छा जे कनि एम्हर उम्हर करतै, अपटी खेत में मारतै। हम की? यस। अच्छा कोनो बात नहीं, तू कही तऽ। अहाँ थाकल थाकल छियै, रहि रहि कऽ पैर हाथ पसारै छथिन, ताहि दुआरे पुछलियै। खैर ई अपन डिपार्टमेंट के तू पूछ, हमर डिपार्टमेंट के एकदम एनर्जेटिक। एक बार कनि ताली बजबियौ तऽ अहाँ ताली बजबियौ ने, ताली बजबियौ ने एक बेर। तऽ छिच्छा बना कऽ आ रे बौआ सिमरिया नहा कऽ, छिच्छा बना कऽ आ रे बौआ सिमरिया नहा कऽ, आ नहि तऽ अहाँ सब ताली बजेबै, ठीक छै? नहीं नहीं। पहले सुन लियो तकर बाद। आ नहीं त 52 बीघा देखे बहु चाचा पिसई है ना, नहीं त 52 बीघा देखे बहु ओतै चाचा पिसई है ना। सुन, हमहू कहै छै तोरा, हमहू ने हन ओहन घर के पूरा मिथिला जानै छै, चल चलन से सगरो मिथिला बेटा अपन मानै छै, बुझलै? ठीक कहै छी। हमहू ने हन ओहन घर के पूरा मिथिला जानै छै, चल चलन से सगरो मिथिला बेटा अपन मानै छै। भैया सम्हर के बज है ना, जब बुच्ची सम्हर के बज है ना। सम्हर के बजलियौ रे, रे बौआ सम्हर के बजलियौ रे। सम्हर के नहीं बजला, तू तो धमकी दलही 52 बीघा देखेबो। 52 बीघा जेल के कहल जाइ छै भैया। आ जै लड़का के लड़की पहिने धमकी देतै जे तोरा हम जेल देखेबो, तो अभागले नहि हेतै जे बियाह करतै ओहि लड़की संगे। तो हम कहै छियै नहीं तो सब दिन रहबे कुमाई रे तोरे किया न पुछतो ना, नहीं तो सब दिन रहबे कुमाई रे तोरे किया न पुछतो ना। रुकू रुकू, आयो ई कहै छथिन सब दिन रहबे कुमाई रे। बिल्कुल। अहाँ सनक मनुख के विवाह जो भऽ सकैए तो हमरो भगवती कतौ ने कतौ कराइए देथिन की। से तही पर हम तऽ कहि दै छियौ, एही पर मैं कहै छियौ कि पानी में बन कहै छै, पानी में बन कहै छै, ई बुच्ची बिया है लठुन कहै छै, पानी में बन कहै छै, ई बुच्ची बिया है लठुन कहै छै। छौड़ा बिया है लठुन कहै छै, छौड़ा बिया है लठुन कहै छै, की छौड़ा बिया है लठुन कहै छै। हम तऽ आइ से 18 साल पहिने हलाल भऽ चुकल छियै। आब तेहन बात कहबै की हड्डी रहता मांस खसि पड़तै देह में। वाह, कोन डाइन सिखने छै। आ बरद के जेना रंभकै छै, बरद के जेना रंभकै छै, छौड़ा बिया है लठुन कहै छै, बरद के जेना रंभकै छै, छौड़ा बिया है लठुन कहै छै। अरे पानी में बुनका है बुनका है बुनका है बुनका है बुन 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 पानी में बुनका है बुनका छै, ई बुच्ची बिया है लठन कहै छै, पानी में बुनका है बुनका छै, ई बुच्ची। भैया एक मिनट, हमरा कहलकै बरद के जेना रमकै छै। नहि बाजि लिअ, बाजि लिअ। हम तऽ मर्द छियै तऽ बरद जकाँ रमकलियै, कोनो बात नहि की भैया। लेकिन मर्द आ बर्द के बात होइ छै मिथिला में, लेकिन एकरा लेल हम कहै छियै कि महिष के जेना रमकै छै, हे महिष के जेना रमकै छै, महिष के जेना रमकै छै, ई बुच्ची बिया है लठुन कहै छै, हे महिष के जेना रमकै छै, ई बुच्ची बिया है लठुन कहै छै। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट बाजो सफिक। गौरव भाई, ई रखवारी आबि कऽ बेसी ताव में हिनका आबि देखलियै। कियाकि हम पहिने कहि चुकल छी ई हमर गाम छै, रखबारी हमर गाम छै। एको एको बीघा खेत देखाउ तऽ तहन बुझबै। पूरा मिथिला ई पूरा रखबारी तऽ हमरे छै। अरे बा छै ने भैया, एक बार थपड़ी बजा दियौ तऽ जोर से देखियौ। आब हम हिनका कहै छियनि। की कहै छियै? रे छोरा करिया, हम एतेक इज्जत से नाम लै छियै, हमरा तू छोरा छोरा कहै छै। चचा जी, हिंदू चचा देख लियौ, हमरा छोरा छोरा कहै छै तऽ हमहूँ वएह कहबै। अच्छा कह दियौ, आब कही तू, कह तू, कह कही। रे छोरा करिया नहाया सिमरिया, नहाया सिमरिया, छुतहर सन मुँह लगै छौ रे, छुतहर सन मुँह लगै छौ रे। रे छोरा करिया नहाया सिमरिया, नहाया सिमरिया, छुतहर सन मुँह लगै छौ रे, छुतहर सन मुँह लगै छौ रे। हे छोरी करकी तू खोल कनी खिड़की, तू खोल कनी खिड़की, सकरी हाट पर भाटा बेचै छौ। तोरा बाप के नहि जनै छौ, सकरी हाट पर भाटा बेचै छौ। राधे भाई, दुर्गा पूजा से पहले पितर पक्ष में तते भाटा अदौरी खेलिए ये मोन अकछ भ गेल भाटा अदौरी खाइत खाइत। तोरा बाप के नहि जनै छौ, रखवारी गाम में भाटा बेचै छौ। माने तू एक पुस्त ऊपर तक पहुंच गेलही। रे छोरा करिया नहाया सिमरिया, नहाया सिमरिया। राधे भाई के ऑनलाइन बेइज्जती के लिए एक बार दोनों हाथ उठा दियो तो अहाँ सब। अच्छा है, हमहू देबै जवाब। मार देखो को नहीं उठाब, शांत रहू, जवाब देबै। हम एते कमजोर बेटा नहीं अहाँ सब पैदा केने छी, रुकि जाउ। हाँ कही अहाँ सब, अहाँ सब मर्द छी ना, रुकू। अच्छा सब है, मर्द होय के क्षमता नहीं छौ। हैं जनानी बेर में हाथ क्या उठबै छै? हैं अगला जन्म में जनानिए हेबै। हां नहीं तो मर्द नहीं जनानी हाय हाय वाला हेबै। शराबे दऽ देबू। तू कही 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 एक बार दोनों हाथ उठा दियो तो अहाँ सब पाछुओ से। अरे आ जाबे तक हम गेबै ताबे तक ताली बजते जोर जोर से, ठीक छै? भाई छै राजस्थानी गाय एके बेर खोलि देल गेलै 200 सबटा तोहर सनमुह लगै छौ रे, तोहर सनमुह लगै छौ रे। कहिया से तू हमरा घर एले, बारी झाड़ी के से हो घिनेला। कहिया से तू हमरा घर एले, बारी झाड़ी के से हो घिनेला। हे गे छौरी गोरकी, तू खोल दनी खिड़की, तू खोल दनी खिड़की। तोरे मनवा कनै छौ रे, तोरे मनवा कनै छौ रे। तोहर समुह कनै छौ रे, तोहर समुह कनै छौ रे। तोहर मनवा कनै छौ रे, तोहर समुह कनै छौ रे, तोहर समुह कनै छौ रे, तोहर समुह कनै छौ रे, तोहर समुह, तोहर समुह, तोहर समुह लगै छौ रे। नीक लागल हुए तऽ एक बेर ताली बजेबै सब गोटे।